देखै छियै कि ई मोदी सरकार सांसद जी तऽ मोबाइलमे नहि देखै छियै। हम हुनका चिन्हबे नहि करै छियै तऽ हम केना बुझियै कि सांसद जी छथिन कि जिंदाबाद छथिन कि कांग्रेस छै। राधा मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दी तना अहाँ सब बुझैत हेबै मधुबनी जिलामे दूटा लोकसभा और तना तना चुनाव के डेट नजदीक आबि रहल यऽ और लोकप्रिय नेता सब जनता के बीच में जा रहल छथिन। ओहिसँ पहिने घर या दिल्ली में सुतल रहै छथिन। और बता दी मधुबनी जिला के झंझारपुर लोकसभा क्षेत्र में छी और राजनगर विधानसभा में एकटा गाँव पड़ैया सहरसापुर। ओतऽ चोर हमरा बीच में दूटा लोटल जनता सब छथि और पुछबनि 5 साल में यहाँ सांसद छला की काम चला यऽ और विकास चला कि नहीं चला, सब समान बात करबनि। और एतऽ पहिने बाबा छथिन से बात करू। बाबा तीन नाम भेल? जगदीश ठाकुर। अहाँ जे सांसद जी के चिन्है छियनि की? नहि, हम नहि चिन्है छी। नहि चिन्है छी? तैयो देखलियै नहि? नहि, हम बाबा एकटा बात होबे, लालू ते वोट देबै कि मोदी ते देबै? यो हम तऽ कहै छी बूढ़ चोरी के वार्ड पंच बेसेबै, लालू के कि मोदी? लालू के देलियै तैं ने अथी के मोदी के देलियै तऽ मोदिये के। मोदी की केलक? किछो केलक? कुछो नहि केलकै, बहुत की केलकै, आब की करतै यौ? की केलक? सब चूज केलकै मोदी, सबटा अथी कऽ देलकै। राम मंदिर बनेलकै? हँ, नहि नहि, तऽ सब कुछ गरीब आदमी के सबटा पालन पोषण सबटा कऽ देलकै। मतलब लालू के वोट नहि देबै, मोदीए के वोट देबै? हँ हँ, मोदी के देबै हम। सांसद जी के नाम पर देबै कि मोदी जी के नाम पर देबै? आब बुझियौ सांसद जी हाँ मोदी आ जे के के हमरा साथ बाबा छला और एतऽ आदमी से बात करबनि। तीन नाम भेल, अपन परिचय देबै। डॉक्टर मिथुन कुमार पासवान। एखन अपने स्थानीय लोकसभा क्षेत्र में छियै, विकास भेलै 5 साल में? हम तऽ नहि देख रहल छी, नहि रोड छै, नहि जल छै, नहि इन्दिरा आवास ककरो मिलै छै। मरलो उपरान्त जे 3000 मिलै छै ओहो नहि मिलै छै। पंचायत अधिनियम धारा 22 के तहत 32 गो कार्य छै, जाहिमे चिड़चिड़ी पंचायत अन्तर्गत वार्ड नंबर 1 से 3 के बीचमे अहाँ हमसब छी, अभी कोइ कार्य नहि भऽ रहल छै। सांसद जी तैयो नजरि पड़ला 5 साल में? सांसद जी के नाम सुनली यऽ, आइ तक सांसद जी के नहि देखलियै, नहि आयलखिन यऽ। नाम खाली सुनने छी? हँ, नाम सुनि नाम रहल छी। सुनने है, कोइ बुझ देखलकै की बुझाइ एहि बेर ई सांसद जी फेर हुनका टिकट देलतै, काल्हि पार्टी हुनका सब सामान दऽ देलतनि, तऽ सेम्बुलो दऽ देलतनि, काल्हि तऽ की बुझाइ जीत जेथिन एहि साल? ई तऽ पब्लिक के इंटरेस्ट पर डिपेंड करै छै। नहि नहि, अहाँ हिसाब एती जितनाइ हुनका उचित बनै छै? देखियौ एहि गामके पब्लिक के अगर हमरा हिसाबसँ पूछल जाय तऽ अगर कार्य ओ किछु नहि केलखिन तऽ ओकरा जितना उचित तऽ नहि छै। लेकिन बाबा तऽ होइ मोदी नाम पर हुनते वोट देबू तते तऽ सही। आ मोदी जीके नाम पर कहना एक जनताके एहि दुआरे उचित छै कि राशन जे छै भारत स्तर पर बहुत से भूखमरीके कम केलकै माननीय प्रधानमंत्री मोदी जी, जिनके की ओतऽ बेरोजगारी बढ़ा देलथिन? भूखमरी तऽ कम केलथिन, बेरोजगारी तऽ बढ़ा मोदी जी एहिमे ई तऽ नहि कहलखिन कि जे अहाँके हम राशन दऽ रहल छी तऽ एहिके मतलब छै कि राशन लऽ के घरमे अहाँ बैठि कऽ काम नहि करू। ओ तऽ एहि दुआरे देलकै प्रोत्साहन जे बच्चा जे कुपोषण नहि रहै, घरमे खाउ पिउ आओर अहाँके बच्चाके पढ़ाउ लिखाउ काम करू, मगर ओकर गलत फायदा उठेबै तऽ माननीय प्रधानमंत्री जीके एहिमे तऽ गलती नहि छै। नहि, हम अपने तऽ ई पूछऽ चाहै छी, अपने डॉक्टर नाम कहलियै तऽ पढ़ल लिखल स्वाभाविक हैब, अपने पढ़ल लिखल आदमी आब तऽ पूछब कि मोदी जी हमर क्षेत्रमे काम करथिन कि सांसद जी काम करथिन? देखियौ, प्रतिनिधित्व भारतके अभी जे छै प्रधानमंत्री जी करै छथिन आओर हुनका कारण जे छै जे कार्य हुनका स्तरसँ छै ओ तऽ मोदिये जी करथिन। लोकल स्तरपर तऽ जे छै हमर सांसदे करथिन। आब सांसद नहि करथिन तऽ गलती तऽ हुनकर छै। तऽ सांसद जी एहि बेर मोदी जी के पार्टी से लड़ि रहल छथि, जेडीयू के सीट छै झंझारपुर और हुनका एनडीए गठबंधन में लड़ि रहल छथि, तऽ की सांसद जी के वोट देबै मोदी जी नाम पर? देखियौ, अगर हँ हमरा बाजै दिअ, अगर रियलमे अगर मोदीजीके सपोर्टमे ओ छथिन तऽ हमहूँ सब मोदीजीके नामपर जरूर देबै। सपोर्टमे तऽ नहि रहै छथिन, 2 साल बाद फेर हेरा फेरी भऽ जाइ छै, पलटू तथा पार्टी तऽ आबै छथिन जा तऽ पलटि जाइ छथिन, फेर तऽ पलटि देलथिन। आदमीके एगो घर चलाबैमे दिक्कत भऽ जाइ छै तऽ एक तऽ प्रधानमंत्री माननीय जे छथिन जो भी निष्कर्ष लऽ रहल छथिन तऽ ओ उचिते हेतै, देश हितमे हेतै। हेतै। बता दिअ और एतऽ पब्लिक जाइत हुनको से बात करबै। तीन नाम भेल? जी, हमर नाम भेल सुधांशु कुमार झा, स्थानीय पंचायतके हमहूँ इएह ठामके नागरिक छी। युवा छी, रोजगारमे छी कि बेरोजगार छी? हम अपन व्यवसायमे छी। व्यवसायमे छी? जी जी, हम अपन व्यवसायमे छी, सी एस सी सर्विस। एहि बेर 3टा चुनबनि सांसदमे? देखियौ, पुरना कि नवटा सांसद बनेबै? बात रहलै सांसदके तऽ सांसदके तऽ केओ नहि देखे रहल छी। महिलो सबसँ अहाँ पुछलियै, एहन शख्स छै जे अगर एहि बीचमे अहाँ ठाढ़ कऽ दियौ तऽ केओ नहि चिन्हतै कि आदमी सांसद छै झंझारपुर लोकसभाके, चिन्हैके नामेपर नहि छै आदमीके। एके गो छै मोदी। आ मोदी छै तऽ सब बुझि रहल छै कि मोदी मोदी मोदी, लेकिन मोदीके नाम पर जे भजा रहल छै ओ आदमी छै गलत बात से छै। लेकिन ओकरा ओकरा मोदिये नाम पर इहो बेर भेज जेतै। बस बस भेज जेतै, लेकिन अहाँ जे कहबै जन समर्थन या जनताके बीचमे एगो नेताके जे परिपक्वता होइ छै से नाम पर पूरा के पूरा जीरो छथि। नहि कि कहलहुँ तऽ एहि बीचमे अहाँ ठाढ़ कऽ दियौ तऽ केओ नहि हुनका चिन्ह पेतै कि सांसद छै लोकसभा क्षेत्रके, केओ चिन्हे नहि पेतै। विकास केलथिन 5 साल में कि नहि? किछु विकास नहि छै। मतलब कहै छै, मतलब आयले नहि छथिन तऽ विकास की करथिन? नेता एहन आदमी होइके चाही जे जनताके सुखमे रहै नहि रहै, दुःखमे जरूर जनताके बीचमे रहै। लेकिन ई सांसद एहन छथिन कि आइ तक आदमीके दुःखमे तऽ कहियो दर्शन देबे नहि केलखिन हँ, आ सुखके तऽ बाते छोड़ि दियौ। तऽ आब देथिन ने, वोट एलै तऽ आब दर्शन देथिन। आब तऽ दर्शन देबे करथिन, आब तऽ मजबूरी छै ने। हमसब चिन्हबे नहि करबै। तऽ नहि एतऽ आओर आदमी बाजि रहल छै, तनी हम कहबनि सहयोग साथमे हेबनि। हमसब चिन्हबे नहि करबै, किएक तऽ मोदी तऽ देखै छियै, मोदीके तऽ मोबाइलोमे देखै छियै कि ई मोदी सरकार। सांसद जी तऽ मोबाइलमे नहि देखै छियै। हम हुनका चिन्हबे नहि करै छियै तऽ हम केना बुझियै कि सांसद जी छथिन कि जिंदाबाद छथिन कि कांग्रेस छै आ कि मिथिला छै? हमसब कुछ नहि। एहि बेर किनका वोट देबै, लालू के कि मोदी के? हमसब मोदी के सिवा किया मोदी के केकरो वोट? देबै? किया देबै? मोदी के एहि लेल देल जेतै से बाल बच्चा छोट छोट छलै, एगो घरमे कमौआ छलै, 5 किलो 4 किलो कमा कऽ अबै छलै, गुजर नहि होइ छलै। राशन कार्ड भी देलखिन, कोटा फ्री भी कऽ देलखिन किछु दिन। मतलब अहाँ तऽ भोजन फ्री दऽ देलक जर हुनका वोट देबै? हँ, 5 हजार 4 हजार रुपैयो नून मसाला तेल लए देलखिन। ओ तऽ लॉकडाउन मे देलथिन ने, एखन नहि ने दै छथि। केना नहि दै छै? हुनकर दाना पाइ लऽ कऽ जाइ छलै तऽ कोटा दै छल। मतलब पाइ अहाँ तऽ हम देब तऽ हमरे अहाँ वोट देबै, तऽ आओर वोट नहि देबै। अहाँ ई नहि देखबै कि विकास भेलै कि नहि भेलै हमरा क्षेत्रमे? विकास भेलै या नहि भेलै, मोदी सिवा छोड़ि कऽ किनको वोट हमरा क्षेत्रमे नहि पड़त। तब ते अहाँ तऽ सांसद जी छथि, ओहो मोदिये जी छथि, खड़ा भेलथिन या तऽ हुनका देबै वोट? सांसद जी के हम नहि जानै छियै, हमसब देखबे नहि करबै। आइ 5 साल लऽ कऽ, आइ 8 साल लऽ कऽ हमसब एहिठिमन बसल छी। एकटा रोडके लेल बी डी ओ अबैया, सी ओ अबैया, कर्मचारी।